सुशासन बाबूके जहियासँ बिहारमे सरकार बनल हन तहियासँ आइ दिन आपराधिक मामला सामने आबि रहल यऽ। हालाँकि एहिसँ पहिलैयो आबै छल, लेकिन आपराधिक मामला एहिसँ पहिने जे छै से कम छल यऽ। लेकिन जहियासँ एन डी ए सँ गठबन्धन टूटि कऽ आर जे डी सङ्ग गठबन्धन कऽ कऽ नीतीश बाबू सरकार बनेलथि यऽ, तहियासँ आइ दिन अपराध जे छै से सामने आबि रहल यऽ। कखनो हत्याके मामला, तऽ कखनो लूटपाटके मामला, कखनो अपहरणके मामला, कखनो लाठी चार्जके मामला, आइ दिन जे छै से मामला सामने आबिए रहल यऽ। एखन हमरा सबके बीचमे एकटा मामला आयल हन जे अपने सबके एखन बताबऽ जा रहल छी। से मामला ई यऽ, दरभंगा जिलाके मनीगाछी प्रखण्डक यऽ, जतऽ एकटा 16 वर्षीय नाबालिगके अपहरण कयल गेल हन घरसँ। एहि मामलाके संग एखन हम विशेष जानकारी दैसँ पहिने हम अपन पहिने परिचय दऽ दी। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी एखन जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी, अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल। बात करी, ई घटना जे छै से दिनांक 17 अगस्त 2022 के छै। 17 अगस्त 2022 के भोरहरियाके 3:30 के ई घटना छै, जखन एकटा लड़की शौचालयके लेल 3:30 बजे भोरमे अपना घरसँ बाहर निकलै छथि, तखन हुनकर अपहरण कयल जाइ छनि। 5 गो आदमी मिलकऽ, एके परिवारके 5 आदमी आबिकऽ अपन कैम्पसके अन्दरमे घुसि जाइ छथि, हिनकर कैम्पसके अन्दरमे घुसि जाइ छथि, ओहिठुमासँ अपहरण कऽ लै छथि। पूरा मामला अपने सबके विस्तारसँ बताबै छी। मनीगाछी प्रखण्डके श्रीपुर बेहटा गाँव निवासी राम प्रवेश यादव जीके घरसँ हुनकर 16 वर्षीय पुत्री नेहा कुमारीके अपहरण कयल जाइ छै। मामला की छै सेहो अपने सब गोटाके पूरा जे छै से विस्तारसँ बताबै छी। ई घटनाके अपराधी कोना अंजाम देलक यऽ आओर आइ 9 दिन बीत गेलै, आओर 9 दिनके बाद पुलिस प्रशासन एहिपर मे की जे छै से अपन चहल पहल देखा रहल यऽ, पर की एक्शन लऽ रहल छथि सेहो अपने सब गोटाके बताबै छी, आओर पुलिसके नाकामी की केना छै सेहो बताबै छी। नीतीश कुमार जे लगभग 18 सालसँ जे छै से मुख्यमंत्री पदमे पर पद पर छथि, हुनकर सबसँ प्रथम नारा ई छनि, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। आओर ओहि राज्यमे एकटा बेटीके अपहरण कयल जाइ छै, ओहो नाबालिग लड़कीके अपहरण कयल जाइ छै, आओर पुलिस प्रशासन ओहिपर कोनो एक्शन नहि लऽ रहलखिन यऽ। आखिर किए? कतहु ने कतहु एहिमे पुलिस प्रशासनके सेहो मिली भगत भऽ रहल छै। राम प्रवेश यादवके पुत्री, 16 वर्षीय पुत्री नेहा कुमारी जखन अपन घरसँ 3:30 बजे भोरहरियामे शौचालयके लेल बाहर निकललथि, तखन किछु हुनकर ग्रामीणे जे छै से हुनका कैंपसके अन्दर घुसला, आओर घुसलाके बाद हिनका पत्नीके जबरदस्ती, चूँकि जखन अन्दर ओ घुसलखिन ग्रिल टेपके, ओ जे चार दिवालीमे मेन दरवाजा रहै तकरा टेपके अन्दर घुसलथि, तऽ किछु ने किछु चहल पहल भेलै, आओर हिनकर पत्नी उठिकऽ सामने गेलखिन तऽ हुनका लाठी आओर पिस्टन देखा कऽ डरायल धमकायल गेल, जाहिसँ हुनकर पत्नी बेहोश भऽ गेलखिन। आओर बेहोश होइते देरी जहन ओ नीचाँ गिरलखिन तऽ ओहि आवाजपर भी राम प्रवेश यादव खुद उठिकऽ बाहर निकललथि, तऽ देखलखिन जे हुनकर पत्नी नीचाँ गिरल छथि, तऽ हुनकर बेटीके जे छै से जबरदस्ती गाड़ीपर बैसा कऽ जे अपराधी नकाब पहिरने अपराधी जे छै से हुनकर बेटीके गाड़ीपर बैसा कऽ लऽ जाइ छलखिन यऽ। ई जखन बढ़िकऽ आगू कदम बढ़ेला, ताबतमे जे छै से हिनका एक आदमी पिस्टन कनपट्टीमे सटा देलकनि। इहो तखन चुप भऽ गेलथि। चूँकि कोनो भी व्यक्तिके एकटा अगर पिस्टन सटा देल जाय तऽ ओहि व्यक्तिके डरसँ हालत खराब भऽ जाइ छै। सएह चीज हिनका प्रति भेलनि, हिनका परमे भऽ गेलनि। जखन हिनका कनपट्टीमे पिस्टन सटि गेल तहन ई शान्त भऽ गेलथि, ई चुप भऽ गेलथि, आओर ओ अपराधी जे छलथि यऽ से घटनाके अंजाम दैत ओहि लड़कीके अपहरण कऽ लेलथि। अपराधी एहि मामलामे के सब छलथि यऽ, चूँकि ई आवेदन हमरा लगमे आयल हन, आओर ई घटना 17 अगस्त 2022 के छै। आइ 9 दिन बीत गेलैए। पुलिस प्रशासनके पास 17 तारीखके दिनके 10 बजे पहुँचल गेलै, आओर ओहिठमा जे छै से हुनका जहन जानकारी देल गेलनि तऽ ओ एकटा जिप्सी लऽ कऽ राउंड अप तऽ मारलथि, लेकिन ओहिपर कोनो कदम, ठोस कदम नहि लेलथि। किए? आओर एखन जे पीड़ित परिवार छथि ओ थानापर पहुँचलथि, आओर थानापरसँ ओ जे छै से हमरा सबके एकटा वीडियोके माध्यमसँ सन्देश देलथि यऽ आओर जानकारी देलथि यऽ, से अपने सब गोटाके देखा रहल छी। लिया गया है, जिसका नाम है गंगाराम यादव के पुत्र है श्री रंजन कुमार यादव, और 8-9 दिन हो गया आज तक, और थाना का चक्कर हम लगा रहे हैं, और इन्हें थाना प्रभारी से मिलते हैं तो कहते हैं बड़ा वो छुट्टी पर गए हुए हैं और आएंगे तब हम एफ I R लेंगे। उससे पहले नहीं लेंगे। और इसके बाद जो हम एसएसपी और डीएसपी साहब से गुहार भी लगाए, तब तक अभी तक कोई कार्रवाई या कोई सुनवाई नहीं होने होने के लिए जा रहा है। बाकी परिवारके जतेक व्यक्ति छलथि यऽ हुनका हाथमे लाठी सोटा छलनि, लेकिन प्रिय रंजन कुमार जे छलथि यऽ हुनका हाथमे पिस्टन छलनि यऽ। ई अहाँ सबके स्क्रीन पर मे आवेदन एखन देखा रहल हैत जे ई थानाके जे छै से ई आवेदन देल गेलै, लेकिन एहि आवेदनके बावजूद ओ कोनो प्रकारके कार्रवाई नहि केलथि आओर जहाँ तक एफ I R तक नहि नोट केलथि यऽ, एफ I R तक नहि थाना नोट केलखिन यऽ। ई आवेदन सिर्फ आओर सिर्फ हुनकर जे छै से पीड़ित परिवारके एकटा सबूतके तौरपरमे ई आवेदन छनि जे ओ थानामे देलखिन यऽ, लेकिन ताहिके बावजूद एहिपर कोनो जानकारी नहि। एहि आवेदनके अनुसार जे छै से एहिमे प्रिय रंजन कुमारके हाथमे पिस्टन छलनि यऽ आओर जे 5 गो व्यक्ति छलथि यऽ ओ पाँचो व्यक्तिके हम अपने सबके नाम बताबै छी। पहिल व्यक्ति जे छलथि यऽ से गंगाराम यादव, पेशर जगदीश कुमार, हुनकर पत्नी छलखिन या गंगोत्री देवी, पति गंगाराम यादव, कंचन कुमारी, पिता गंगाराम यादव, धनिक लाल यादव, पिता जगदीश यादव और जगदीश यादव, पिता स्वर्गीय रामेश्वर यादव। ई पाँचो आदमी जे छै से एहि जगह पर पहुँच कऽ एहि घटनाके अंजाम देलथि यऽ। आब अहीं सब पर हम एकटा प्रश्न छोड़ि कऽ जा रहल छी, जे बिहारमे जे मुख्यमंत्रीके नारा छै जे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, ओहिठुमा बेटीके अपहरण कयल जाइ छै आओर 9 दिन बीत गेलै, 9 दिनके बादो पुलिस प्रशासन ओहिपर कोनो संज्ञान जे छै से एक्शन नहि लऽ रहल छै। कते शर्मनाक बात हेतै। आओर ओ जे दरोगा जी छथि जे बड़ा बाबू थानाके छथि, ओ हुनका एस I जे एफ I R लिखबै लए जखन पीड़ित परिवार थानापर जाइ छथिन तऽ हुनकर कहनाम छनि, एस I जे हुनका सङ्गे भेँट करै छथिन हुनकर कहनाम छनि जे आब हम एफ I R लिखबै जखन हमरा सङ्गे एहि जगहपर मे बड़ा बाबू रहथिन, बड़ा बाबूके समक्ष एफ I R लिखल जेतै। तऽ जे बड़ा बाबू 9 दिनसँ थानापर मे नहि पहुँचलखिन या एकटा पीड़ित परिवार लगातार ओहिठमा जा जा कऽ वापस भऽ रहल छथि, हुनकर एफ I R नहि लिखल जा रहल छनि, तहन ओहि थानामे बड़ा बाबूके काज की आओर ओहि बड़ा बाबूके वर्दी किए? ई सवाल हम अहाँ सबके बीचमे छोड़ि कऽ जा रहल छी जे ओहि बड़ा बाबू परमे की कार्रवाइ हेबाक चाही, ओहि थाना पर की कार्रवाइ हेबाक चाही, ई अहीं सबके बीचमे हम छोड़ि कऽ जा रहल छी। एहि दुआरे छोड़ि कऽ जा रहल छी जे एकटा पब्लिक, एकटा जनताके जे आवाज होइ छै ओ सबसँ बड़का छै। चूँकि ओ पुलिस प्रशासन जनताके सेवक छथि, जनताके नौकर छथि, जनताके टैक्ससँ हुनकर सैलरी चलै छनि, जनताके सुरक्षा केनाइ हुनकर काज छनि, हुनकर प्रथम दायित्व जनताके सुरक्षा केनाइ छनि, आओर तकर बावजूद ओसब एहि प्रकारसँ ऐँठि रहल छथि। आओर ऐँठता किए नहि, चूँकि ई जे एखन लगातार राज्यमे जे चलि रहल छै, बिहारमे जे एखन चलि रहल छै, जतेक अपराधी सब छलथि यऽ हुनकर सबके तऽ मोन बढ़ि गेलनि यऽ, तऽ किए नहि जे छै से ओसब अपराध करता आओर प्रशासन सब किए नहि हुनकर मोन बढ़ेथिन। ताहि दुआरे ई प्रश्न हम अहाँ सबके बीचमे छोड़ि कऽ जा रहल छी जे अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंटमे जरूर बताबी। आओर ताहिके बीच एकटा छोट छिन निवेदन करब जे अहाँ सब अगर हमर चैनल पर मे नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी, ताकि एकटा नाबालिग लड़कीके जे छै से इंसाफ न्याय भेट सकनि आओर पीड़ित परिवार जे छथि हुनका घर तक जे छै से ओ लड़कीके पहुँचाबैके सब गोटा सहयोग करी। अगर कतहु भी देखाइत तऽ अहाँ सब जानकारी दी। अहाँके स्क्रीन पर मे नंबर देल हैत, ओहि नंबर पर मे अहाँ सब तुरन्त फोन करी, सम्पर्क करी। आओर एकटा बेटी, चूँकि बेटी कोनो भी बापके बड़ दुलारू होइ छै, ताहि दुआरे अहाँ सब गोटेसँ हाथ जोड़िकऽ निवेदन करब जे हुनका अगर अहाँ सब गोटाके नजरिके सामने आबै छथि, अहाँ सब देखै छियनि, तऽ हुनका घर तक पहुँचेबाक प्रयास करी आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी। जय मिथिला।